ओ साल बड़ आलस लगै छी आब होतै। होते भौजी, लुलु रखै छी तऽ। ये सुनू ना हे, हमर माई कहल के आबे लागी नहीं रा। ए, हमर माई कहल कि आबे लागी न पबनी न त्योहार न मेला न त्योहार, तो कथी करबे जाके? आइए मेले ठेला रहते, पबनी तिहार रही त हम नहीं रा जबै, ओना नहीं जबै। वो ना जाए के जरूरी न है। कैला? हमरा माई के बड़ सेहनता लागल है हमरा हाथ के सेल दूर खाइला। खखार के थूक फेंक दू, लोग सब भर कर आयल छले हा। ये हमर माई जे सेल खैने बेर ना मर जतै त ऊपर जाके कलपतै। वाह, मतारी के दांत है मुंह में ना गुलगुलो तो त बढ़िया लगतो। तब केहनो का के खाई कि ना? ई केहनो के खाई कि ना, आ घर में ढौआ है जे सेल बना के देबी। ये हम से बात नहीं जानी छिए, जाओ केकरो से कर्जा बर्जा लो, कहूं बिना सेल खैने हमर मतारी जे मर जतै तब? तब तब तो टेक जेतो, जेना सेल जे घूमल लाय जाए तेना तोरा मतारी के प्राण घूमतू ओतबे दूर में। तो घूमती ना, ओनो कहीं मरे वाला की इच्छा पूरा कर। ये त मरे वाला के इच्छा पूरा कर तू तोर भाई भौजाई की कथी बेटी दमा। आज गेली कि नहीं गेली? जाओ। केकरा से कर्जा लीगा? ये क्यों तो जेत गांव में कर्जा 4-5 हजार रुपया ल लेब ना ब्याज पर। जे 4-5 हजार, 400-500 रुपया तो कोई देबे नहीं करतो। अहाँ जाइब कि हम अकेले जाओ खोजे? सब कोई के ला लेने छी कर्जा, तो आब के दे तू कर्जा? तो घर बेच दियो। दूबा ये सेल के लागी आ मतारी के लागी तू घर बेचे छे, केहन बुद्धि हो गई? तो ठीके है, सेल पकवे वाला सामान घर में नहीं आइलै। हमर मतारी बिना सेल खैने मर गेलै, तई घड़ी साँझ में नतीजा लगती है घर में। अरे बा। तांडव नचतै। दूबा फेर पिटबी हमरा से? पिटबो नहीं तो। तब जा छी आन दे। तो जाओ लाबू गा। लाभी पड़तौ। नहीं सुनै छियै? ये गेलियै कि ओहि दिन के छोलनी धिपला से मारने रही से बिसरि गेलियै? जाही पड़ती ता। लाओ धिपा के। मतारी के सेल खियाबे करबी? त खियाब ना। लेकिन ए मारे मौ मतारी के सेल टूटतो ना। जाओ ना। बाल एक केकरा से कर्जा लिए सार सब कुछ तो लइए लेने छी। भिखारी छै क्यों दे तू से। तोरा हम कौशलिया तो ला ना। गेलै कि जा, जाइ छियौ, जाइ छियौ। एना करै छियै, सेल पका लै छियै, पुआ पका लेबै, पूड़ियो पका लेबै आ खीर बना लेबै, तब जेबै माय लई नि फिकिर। सार आब तऽ हमरा कर्जो बर्जो लगबैत डर लगैए एकदम पूरे केला, तते कर्जा लगा लेने छियै आ काल्हिके दिनमे किछु ऊपर नीचा भऽ गेलै तऽ छौड़ा हमरा घरमे रहऽ नहि देतै। बाबू कहले 1 लाख रुपया बैंक में चलि एलै। धे तोरी भला में बता छ, बता छ, हल्ला करे के कोनो जरूरी है त? 1 लाख रुपया आयल है तऽ उ ओकरा डर ठीक लगबा पड़तै, हम लगेबै ने, आ कोई लियो वाला हेतै तब ने, तऽ हल्ला उठेनाइ कोनो जरूरी रहै छै? बाबू कोई लेते या नहीं लेते से नहीं जानै छी, फोन एलै विदेश से, कहलकै कर्जा उर्जा नहीं लगाबला। हे कर्जा बर्जा कहाँ कहै छी आब लगायब हमहूँ, लेकिन गाम घर में जे हित बंद सब है आ जरूरी पड़ि जाए तऽ नहि सम्हारऽ पड़तै? ए हमर घर वाला केकरो बाप के ठेका लेने है पैसा कर्जा लगवा के, से विदेश में ओते मेहनत करके केकरो कर्जा लगवा लगी नहीं। हे तोरी भला में ओ नहीं नहीं बजल, लोग सुनते तऽ की कहत, गूगल के पुतोहु एहन नटीन है। ये हम सब नटीन छै ई बन नटीन है जामर जा जा। गूगल पे का छा घरे या आहिए था? ए असगरुआ, केम्हर केम्हर रे बौआ? हौ काका, तोरा लग कथी लागी एलियो है से तऽ तू बुझिए गेल होय भ, उहे बात। ए पैसा रुपया के जरूरी भेलो का? दोसर हम तोरा लागी कहियो अबै छियो नहीं, घरे? से तऽ हम बुझै छी, कते रुपया के जरूरी है? 5000। मात्र? मात्र। ए 5000 लेके कथी करबी रो, की हेतौ 5000 रुपया लेके? हो काका की कहियो, हमरे उ छनरपुर वाली न है, ओकरे मतारी मरे वाला है, तऽ कहा दुनी सेल बना के मुंह में ठुसतै। धूर तोरी भाला रे तोरो घर के, लेकिन बेचित्र लीला हो। हे हे, मरबो। कहलिए कि कर्जा सब कोई से लेनही छियै, तैयो न मानैत रहल। ए तऽ कथी गिरे गृह मंत्री के जब ऑर्डर भ जेतै आ ऑर्डर में नहीं चली रे, हम तऽ गृह मंत्री के दया बोया जाइए नहीं सकलिए, तऽ तू कथी बिछा? काका दोन आइए साँझ में कहल कि जतै। हाँ तऽ दे हो कन्या, कन्या गड्डी में से 5000 लेने आबत है। नाइके वाला ले। कथी भेलै? 5000 गड्डी में से कनी खींच के लेने आबत है। कैला से? हे जरूरी है बुआ के दह। फेर कर्जा लगबे है? कर्जा नहीं है, जो 5 दिन में लौटा देते ये। 5 दिन सात का दिन। 3 दिन। 3 दिन में मात्र सात लाबै दिन। छी। लबा न लबा। सार कोइ नहि भेटै छौ रे, तोहर तोहर तोरा कारणसँ। हमरा कारणसँ कथी? हम भातबा बनल रहै छियौ के? तू कहली ग हमरा बहु इंतजार करिए, तू बहु के 10 मिनट नहीं भेटती तखनी कते बाट बटू, अखनी रौदा है के घूमती अखनी? आ तू ही खाली गाछी में दौग दौग के अबैत रहै छै, गाछी में तोरा खाली भेटै छौ। सर तोरा दिमाग नहीं हो। रे आइ हटिया के दिन है, जते माल तोरा ई गाछी में मिलतो ओते तोरा ई पूरा एरिया में कतौ जेबही तऽ छापामारी नहीं होतो। कहाँ बुझलियै ने? एकोटा दूटा के नजर देखै छी तऽ जल्दी से झपाक दबर मारती। टेंशन नहीं लेना, जे घड़ी ने से घड़ी जिए ले ना, आई रोड साफ कर देबी। रोड साफ कि देखी ने की की करबै से। आइ तऽ पूरे गरमा के आयल छियौ, पूरे नाक कान सब के छीन लेके है। रे सर हमरा बुझाइयो ओइ जे बड़ी नहीं पकतो, चल ओनहर घर घर दिसन घूमी छी, चल उम्हर होतो या चल त। याई लू ना बापू नाम खाइ गेली। ए मतारी के सेल रखियो, खीर रखियो, पूरी रखियो, थकबो कर। आइया घरे से हम ही बाकी नहीं आबै छी, गाड़ी छोड़ के यार अरिया रास्ता लग के नहीं नहीं त केकर मतारी खाते? तोर मतारी खाती कि हमर मतारी खातो? अहो के सास उपलो भाग ले की ना? ये धरू ना। हम नहीं धरबो सर, हम कह दे छियो हर हर खटखट नहीं कर, चुपचाप चल। मतारी के जे सेल जा रगड़ रगड़ के मुंह में देबही तू, बोका चल। थाक गेली। भले थाक गेले, कहैत रहली गे भरकर आइ चले, छोड़ दे तो नहीं जाय जो राखी बंधन में चलते साउंड में तो रह दो। तब हम बकने छी त अहाँ के लाज नहीं लगिया? ये हमरा तो मन खुशी होइया। चल बाबा सुति रह सुति रह, जे काम के लागे आयल छै से नहीं तोरा हेतौ। चलू ना चुपचाप त इस उस नहीं करू। हमरा तो खा के भले हमरा भोका के वहां के भोका के हम चुप चुप मुंह बंद कर। हला मत कर। तू सब के छा? तोहर बाप छी, तोहर भाई बात ससुराल जाइ छी हम त, जे हमर होते से गाड़ी नहीं पढ़ा। ए चुप, मुंह में ताला लगा ले। गोर लगै छी। जतबे कहै छौ ओतबे सुन। हमरा सास मरे वाला हम। ए चुप, सास मरेला ससुर मरेला ओइसे हमरा जरूरी ना, जेब में पैसा हो निकाल। देखो को रुपया ना पैसा कौड़ी हमरा सब लोग नो पैसा पैसा कौड़ी कौड़ी नहीं ना। ए मत पैसा कौड़ी नहीं त हम बस से न जाइती। चुप रे सर अरे कते देख देख त खिनवम हो। ना टाला आई बुआ टाला निकाल ताला हो या कुछो निकाल। ए कर्जा क के बनले हमर रे एक पीट त ए हे पिट हे हे बा पिट नहीं ये दर्द दादी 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 निकाल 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 दादी ना जल्दी निकाल। निकले नहीं यो निकाल यो वो हमर मंगल से तो हमर घर वाला के निशानी है। घर वाला के निशानी रे घर वाला के निशानी है में हम तो नहीं पढ़ना। चुप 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 को छोड़ दे इला की हमरा बियाह नहीं वाला घर वाला के निशानी रह दे, बाकी सारा चीज कर लूटी छी ध्यान रह। हां तू सर लूट लूट लूट। ये हमर घर वाला के निशानी हम नहीं दे। ठीक है ठीक है, ई कथी हो? ई भीतर में कथी हो? ए सनेस है हम सनेस है। सनेस खीर पूरी है। खीर पूरी अब जे लाया पुआई माय लागी रे रे कत ख्वाब में डूब गेले। खीर पूरी ए नहीं देबो कह दे जो नहीं देबो जान लाला हमरा दुनु प्राणी के, लेकिन ई खीर पूरी हम नहीं देबो। असिल लो ए ए ए ए हमर पूरी यही लागी सब चीज जलियो। चुप चुप हल्ला नहीं कर। यही लागी कर्जा चुप मुंह बंद कर। खीर पूरी साथ अते दूर मारे वाला है सास। ए ए तू चुप रहवे कि चुप करियो हम? रे पकड़ रे जल्दी से कर काम। तीन किलो दूध के पकड़ हमरा भीतर पकड़ पकड़। भैया के तू गोला लाले की दादा। ए चुप आते रह तू सब। आ एकटा बात सुन ले, जाइ छी हम दुनू को पहले चेक करबो, अगर ई खराब रहतो नहीं निक लगतो त बात ठीक नहीं होतो, अही जे खड़े रह, बुझली ना? चल चल। हम कथी केना करबै? काल के अब पहले चेक करते या तब निमन लगते। करीबा तो रसियान के बिहारिया हमर माई बिना कइले मर जते। तोरे मदद से पहले हर हर खट के कर दे रास्ता पैरा। करीबा तो हर हर खट खट कइले गा गरिया से हमरा के नहीं ने चले उहे पड़लो। ये कमर घुस गेलै ये ना करू ना है, वो कहल कि रुके लागी नहीं रुकू कहीं जान मार दे तब। हां पूरी खीर तो फिर बना लो। चलो ये के धान गेला नहत के पगा 5000 रुपया कर्जो भ गेलै आ सास हमर सेल खीर पूरी खैबो न कलकै। ते बुढ़िया हम कथी करी कहली त चुप करा दे। कर के बतिया ले बतिया बुढ़िया कोनी है तोक भरोस कम से कम देते कि ना वो कोनी है मैं गोर लगे छी बुढ़ी माँ हमरा के लग गोर लगे छै ये भाई ये ऐसे बतियाए ये कह के चलांगे कोनी बुढ़िया गे my तू केना कहै छै जान बच गेलौ तऽ भऽ गेलै पुआ पूरी बादो में पकी है तऽ भोकासी पार कऽ कोनी तऽ हम कथी करी गया ले my ले रखे छु आब हम कथी कहियो तोरा हमरा बुझाइए तू हमरा हाथ के सेल पूरी खैले बिना मरि जेबी गे केना को तोर आत्मा के शांति देतो ऊपर में ले ओइ कोरीबा सबके कुष्टी फूटि जेतै हमर हाथ के खाइल चले ले ले रखै छियौ माय रे कथी भेलो केला चिचियाइ छी जा जा एना मुंह दाबि के रे साँझ साँझ बैठ जेतौ रे बौआ रे ओ गूगल काका बर्बाद भऽ गेलै मरि गेलौ साउस ओ नहि मारलै हो तब गेला कनै छा ओ की कहियो ओ जाइत रहली दुनू प्राणी ये भाई रास्ता किच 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 हर हर कट कट कलकै बीचे रास्ते पर खीर पूरी सेल मोटा सब चोरा के लगल चोरवा सार कहाँ के रे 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 एहनो मजाक हम आइ काल्हि के दुनिया में खीर पूरी के चोरी कर ए हम अपना घर वाली के क्रिया खाइ छै you मर जाए यो कहीं मजाक करे चोरिया रास्ता से जाइत रहलिए दू गो गुंडा आयल आ बीचे में चोरा के लगली मार पीट के बड़ मारलक सच्चो के बात है आँख बैठे कहै छियो रे सार की बहाना करे जा तू 5,000 रुपया लेने छी से ओ ईमानदारी कहै छौ काका 5,000 रुपया लगे कथी हम धनिक भऽ जायब हैं? काका सही है बात है, को छोड़ ने कनी आब कहिया करै छै तऽ ये भऽ गेलै ओहन घटना तू ऐसा पटी हो हाँ, से- हमर सासी सेल्फी ने आब ओहिने केना मरते हो सेहा तऽ बुढ़िया तऽ लेट चुपे चुपे अंगना घर के थलखिचार कऽ देती ये कोको दातरा चलैया ये कोको दातरा चलिए बुढ़िया के हो ऐसा काका से ये केटा दाँत नहि छलै सेल तेल बनल ही ताहि दुआरे तऽ बुझाइ चोरी भऽ गेलो अच्छा हे नहि कर हे कनिया नहि कर नहि कर कहबियो में नहीं कहै छै दाने दाने पर लिखा होता है खाने वाला के नाम तऽ हमरा बुझाइ वएह सार चोर सबके नाम वो खीर पूरी पर लिखा गेल रह धोखा में हमरा लगैया। बुझली सही कहै छी गूगल काका वही सार चोरवा सबके चलिए लिखल ओकरे सबके तब ने चोरी भऽ गेलै नहि तऽ ओन केकरो लागि जाइ छलै छिना जेतै बाटो में रौ सही बात कहै काका हे हम जाइ छियौ तऽ कहलियै बुझाइ कोनो विपद भेलै तोहर साउस बुझाइ चलि की बैठलो कहियो मर मसाला काजू किशमिश बादाम छोरा सब धो के चली बनेने मौगी एको गो जे हमरा दीतै कैला बजे जे जी में से चुबेला पानि कथी कहै चलू ने वही है बुढ़िया खती तब अहूँ खायब ई अच्छा चिखैबे ने देलको साफे न सुबह ने देलक बुझही तोहर पूरे खानदाने के ऊपर नाम नहीं छलो ओहि दाना पर सही कहै छ हे पूरा चुप आब की हे करबै भाबर समटा करिया भाबर समटा उ जे 5,000 लेने छी ने उ समये पर 3 दिन के समय हो ने दब या दे देबो दे देबो जाना ले नहीं कर नहीं कर जाना जाना अब दूसरा कोई से कर्जा लगे तोर कर्जा सधा देबै नहीं ये न में बुढ़वा ढोवे के कोशिश चली गया माय इधर चुप गए चल गए कहानी के अब तो घर में कनियो